बाप रे बाप, नाक नहि देल जाइए। कै डिब्बा हगबा देलियै भोरे से। आँय, आ से नहि बुझाइए, राख धधा राख धधा के धधा के हगा हगा फेकबबै छियै, तैयो नहि ठीक होइ छै। के कहलकै दोसर गाँवके भोज खाय ला जाय ला से नहि जान। आँय, केहन चार चैला दे छलनि हिनकर। आ जहिया से ओ भोज खाय गेलखिन, हिनका गड़ चुरकी के बीमारी जे धलकै से गंगर चुरकैत चुरकैत एहन भऽ गेलैया। हम डिबे डिबे गु हिनका हगा हगा के फेकै छियै। कोनो बात नहि छै, हमर ससुर छथिन तऽ हम सेवा करै छियै, लेकिन शरीरमे जे पीड़ा होइ छनि आ कुत्था धेने छी अखन तऽ ओ के झेलतै? आँय, आ धीरे धीरे मौलल जाइ छै। आ ई मर्दबाके फोन करै छियै हम ओतऽ तक, हमरा कहै छै कि बाबूके लऽ जाही ने, देखबही ने, बाबूके लऽ जाही ने, देखबही ने। कम्पोटराके कहलियै, रे बोहक पोता रे, 600 रुपैयो ठकि लेले हा तो हमरा से, आ हमरा ससुरके गरचुरकी अखन तक ठीक नहि भेलैए। हँ बाबू, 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 बाप रे बाप, बाबू बजबे नहि करै छी, हम की करियै? बाबू, बार्निश दियै बाबू। कहाँ किछु बजै छै। आ एकटा जे छै सारा धुआ से भर ढीर खा लै छै आ भर गाँव बौआइत रहै छै। ताना गाँवमे लागि जाइ छौ करि खा चुना रे सारा धुआ, बियाह दान भऽ जाइ छौ, सेहो नहि देखै छियै। बाबू, कहली ने हॉर्लिक्स दिन घर के दल घटना से ना आ दाल दिया, दाल के पानि भात किछो नहि खाइ छै। अखन यदि मरि जतै बुढ़बा टीवी दौड़ के तऽ हमरा के कर्जा लेबऽ पड़तै भोज भात ला रे। खिचड़ी आ मुरई के चटनी के भोज यदि करबै तैयो भर गाँव के खुआबऽ पड़तै, आ दालि भात आलू कोबी के तरकारी करबै तब तऽ हमरा घरवला के किरनी आ कहै छै जे बवासीर सेहो बेचऽ पड़तै। बाबू, बाबू, बाजत ना, चलि अयली? हाँ, हाँ? की भेलै? बाबू। की होतै बाबू? बाबू, की भेलै? बजबै तब ने। ये जहिया से ओतऽ से भोज खा के एलखिन, एक तऽ नदी हेल के गेलखिन। हिनका कहने रहियै जे नहि जात, नहि जात। हिन अहूँ मना केलियै, हमहूँ मना केलियै, भैयो ओतऽ से फोन कऽ के मना करके, बाबू नहि जइहा, घरेमे दूध तोरा उठौना कऽ देल छियौ, दूध रोटी तरकारी भुजिया खइहे। आ से चलि गेलखिन, नदी हेल के गेलखिन आ नदी हेल के एलखिन आ दही चूड़ा के भोज, तहिया से हिनका जे पेट झरिया धलकै गड़ चुरकी, देखियौ ने, अखनो वएह दसम डिब्बा छी, एना बहै छै जेना कि की हम कहू, जेना मोबिल बहैत होय तेना। की भेलै? हेलो। आ सुस्त भऽ बाबू। गेलै बाबू के। बाबू मरि तऽ नहि गेलै के? डॉक्टर लग गेलै। बाबू, हे कपड़ो सुनू ने। उपड़ो नहि पहिरले। बाबू के कथी कहै छै, अखन अखन छी छी जान छी, लऽ जाउ। हाँ। देखाबै लए लऽ जइयौ, लऽ जइयौ। जब तक टेम्पू वाला के बजेबै तब तक तऽ की कहै छै जे देर भऽ जेतै। लऽ जाउ, पाइ कौड़ी के टेंशन नहि लेब, जेना होतै तेना हमरा फोन करब। बाबू। हे दाता दिनकर, हमरा कहै छी सासुर के हमरा अथी गरचुरकी नीक हो जतै तऽ की कहै छै 125 रुपैआ के बताशा चढ़बो। जब गरचुरकी ठीक भेलै आ 125 रुपैआ के मिश्री बताशा चढ़ा देबो। अखन जे मरि जेतै तऽ हम कतऽ से की करबै? खिचड़ियो के भोज करैके औकात नहि छै। देखियै की भेलै नहि भेलै रे दैबा। बाबू, की भेलो बाबू? ओ की भेलो? सास सुस्त नहि चले। बाबू, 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 बाबू मरिया। बाबू। या हमरा ससुर के की भेलै रे? बाबू, बाबू हो, ओ बाबू, जाना रोटी के खातै हो रे दाइ, रे दाइ रे, की भेलै रे? खौका रे, कतऽ लागल छलियै बाबू? हो से हो दे रे। लऽ के